नमस्कार। जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सामुदायिक आ संस्थागत विद्यालय में अश्लील गीत आ पहिरन पर निषेध। नेपाली कांग्रेसक नेतृत्व में जल्दीए नया राष्ट्रीय सहमति सरकार गठन हेतै स्वास्थ्य मंत्री महतो के दावा। आ नेपालक शांति प्रक्रिया लेल संयुक्त राष्ट्र संघ द्वारा 80 लाख डॉलर के सहयोग। स्वास्थ्य मंत्री राजेन्द्र महतो नेपाली कांग्रेसक नेतृत्व में जल्दीए नया राष्ट्रीय सहमति के सरकार बनतैक दावा कयलनि अछि। प्रमुख दल बीचक 5 सूत्रीय सहमति अनुसार आगामी 1-1.5 महीना भीतर राष्ट्रीय सरकार गठन हेतैक मंत्री महतो बतौलनि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत ओ कहलनि जे सहमतिक सरकार बनऽ सँ पहिने नया संविधान बनाबक सहमति हेतैक। संघीयता सहितक संविधान पर सहमति भेलाक बादे नया सरकार गठन हेतैक हुनकर कहब छलनि। देश के राष्ट्रीय सहमति आवश्यक भऽ चुकल अछि कहैत एहि के लेल दबाव सृजना करबा लेल ओ माओवादी अध्यक्ष, कांग्रेस सभापति, प्रधानमंत्री सहितक से भेंट क चुकल जानकारी देलनि। वर्तमान सरकार वैधानिक रहल दावा करैत एखनुक सरकार काम चलाउ भऽ गेलाक कारणे सरकारक राजीनामा मांगब उचित नहि छैक महतो बतौलनि। जनकपुर नगरपालिकाक रूपा कर्णक हत्या में जिला अदालत धनुषा कर्णक ससुर काव्य नारायण लाल कर्ण के हत्याक दोषी प्रमाणित करैत 3 वर्ष कैद के सजा सुनौलक अछि। जिला अदालतक न्यायाधीश बलभद्र बास्तोलाक इजलास एहिसँ पहिने के सुनवाई में अदालत में हाजिर भेल रूपाक ससुर कर्ण के हत्याक दोषी प्रमाणित करैत 3 वर्षक सजा सुनौने अछि। तहिना अन्य प्रतिवादीक सम्बन्ध में अदालत मुद्दा के मुलतवी में रखलक अछि। मुद्दा मुलतवी के अनुसार 2 वर्ष भीतर प्रतिवादी सबके अदालत में उपस्थित भऽ कऽ अपन पक्ष राखक समय देल जाइत अछि। कानून व्यवसायी सब बतौलनि। 2 वर्ष धरि सेहो ओ सब हाजिर नहि भेला पर अदालत मुद्दा के सुनवाई शुरू करतैक। 2066 साल पुस 7 गते दहेज नहि देने कहैत रूपाक हत्या कयल गेल आरोप लगबैत नैहर पक्ष जनकपुर नगरपालिकाक वार्ड नंबर 2 रूपाक पति सतीश लाल कर्ण, ससुर काव्य नारायण लाल कर्ण, साउस बीना देवी, देवर मनीष लाल कर्ण आ मनीषक श्रीमती सीमा कर्ण ऊपर मुद्दा दायर कयने रहैक। तहिना जिला अदालत विगत के थुनछेक बहस में कयने फैसला प्रति असहमति जनबैत रूपाक परिवारजन आ किछु अधिकार कर्मी अदालत परिसर में नारा जुलूस कयने रहैक। एहि संबंध में अदालतक अवहेलना मुद्दा में फैसला दैत अदालत रूपाक my Anila देवी आ पिता अरुण लाल कर्ण के 100 रुपया जरिमाना कयलक अछि। संगे अदालत समक्ष क्षमा याचना कयला पर हुनका सबके क्षमा याचना सेहो देल जेतैक फैसला सुनाओल गेल अछि। शिक्षा विभाग सामुदायिक आ संस्थागत विद्यालय में होवला कोनो प्रकारक कार्यक्रम में अश्लील गीत आ पहिरन निषेध कयलक अछि। एहि के लेल देशक सम्पूर्ण जिला शिक्षा कार्यालय आ संबंधित विद्यालय सबके निर्देशन जारी भऽ चुकल विभाग जनौलक अछि। नेपाली लोक संस्कृति उजागर होवला कोनो भाषाक राष्ट्रीयता जगाबऽ वाला गीत मात्र बजाबऽ कड़ा निर्देशन जारी कयल गेल विभागक महानिर्देशक महाश्रम शर्मा जानकारी देलनि। सानोठीमी स्थित विभागक कार्यालय में आयोजित पत्रकार सम्मेलन में शर्मा ई बात बतौलनि अछि। विद्यालय सब में संचालन होवला विभिन्न समारोह, वार्षिक अभिभावक जमघट सहितक कार्यक्रम में भड़कीला गीत पर अश्लील जन्य पहिरन में विद्यार्थी सब सहभागी भऽ रहल शिकायत बढ़ला के बाद विभाग ई नीति लेने बताओल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ नेपालक शांति प्रक्रिया में सहयोग करबा लेल 80 लाख अमेरिकी डॉलर आर्थिक सहयोग प्रदान कयलक अछि। राष्ट्र संघीय शांति स्थापना कोष नेपाल के 80 लाख डॉलर सहयोग निकासा कयने अछि। नेपालक शांति प्रक्रिया में आगू आयल चुनौती सबके ध्यान में रखैत सहयोग प्रदान कयल गेल राष्ट्र संघक कहब छैक। ई रकम नेपाल सरकारक निगरानी में नेपाल स्थित राष्ट्र संघीय शांति कोषक कार्यालय मार्फत परिचालन कयल जेतैक बताओल गेल अछि। राष्ट्र संघक सहयोग रकम शांति स्थापना लेल नीति सभक सुधार करबा में, अदालत सभक सुदृढ़ीकरण तथा संवाद संस्कृति के विकास सहितक क्षेत्र में खर्च कयल जेतैक बुझबा में आयल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई कहलनि जे हुनका कुर्सी के मोह नहि छनि। कलाकार सब संग बालुवाटार में आइ भेल भेट में प्रधानमंत्री भट्टराई दल सब बीच होबयवला सहमति हुनका स्वीकार हैत कहैत राष्ट्रिय सहमति पर जोड़ देलनि अछि। भट्टराई दल सब बीच देरियो सँ भऽ कऽ सहमति जुटतैक विश्वास सेहो व्यक्त कयलनि। ओ लोकतंत्र आ शांति के बाट मे आगू बढ़बाक विकल्प नहि रहल कहैत प्रधानमंत्री के निजी सचिवालय पर जोड़ देने प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। चलचित्र क्षेत्र के विकास के लेल सरकार प्रतिबद्ध रहल कहैत प्रधानमंत्री विदेशी चलचित्र के सेप में नेपाली चलचित्र परेला सँ चिंता व्यक्त कयलनि। रौतहट के दूटा अलग अलग स्थान में भेल सवारी दुर्घटना में 2 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। बीतल राति पूर्व सँ पश्चिम दिस जा रहल ना 3 ख 7511 नम्बरक ट्रक अनियंत्रित भऽ कऽ पौराई के मंगलपुर चौक में दुर्घटनाग्रस्त भेला सँ ट्रक के सहचालक सिन्धुपाल चौक निवासी कालू खत्री के मृत्यु भेल अछि। तहिना रौतहट के शिवनगर में ट्रैक्टर के ठक्कर सँ मोटरसाइकिल चालक 27 वर्षक एक युवक के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। ना 3 त 7743 नम्बर के ट्रैक्टर ज 4 प 7881 नम्बर के मोटरसाइकिल के ठक्कर देला सँ मोटरसाइकिल चालक महोत्तरी बिजनपुर 3 के रामश्रेष्ठ राउत के घटनास्थले पर मृत्यु भेल जनाओल गेल अछि। तहिना ओ मोटरसाइकिल दुर्घटना में मोटरसाइकिल पर सवार ओहि स्थानक गंभीर घायल सुरेश राउत के इलाज के लेल काठमांडू पठाओल गेल जिल्ला प्रहरी कार्यालय गौर जनौलक अछि। नेकपा माओवादीक अध्यक्ष मोहन वैद्य किरण एकीकृत नेकपा माओवादी संघक सम्बन्ध विच्छेद के स्वाभाविक रूपे लेबाक लेल आग्रह कयलनि अछि। इच्छुक सांस्कृतिक प्रतिष्ठानक भवन के आइ राजधानी में शिलान्यास करैत वैद्य एकता संघर्ष रूपांतरण आ सम्बन्ध विच्छेद मार्क्सवादी मान्यता अनुसार मूल नेतृत्व रूपांतरण होबय लेल तैयार नहि भेला पर अपने नयाँ पार्टी गठन केने बतौलनि अछि। ओ नेकपा माओवादीक जन्म के नयाँ अध्याय के संज्ञा दैत कृष्णसेन इच्छुक जका महान योद्धा सबके अधूरा सपना पूरा करबा लेल ओ सब नयाँ पहलकदमी लेने आ एखनुक राजनीतिक संकट के निकास देबा लेल सेहो क्रांतिकारी पार्टी के जन्म अनिवार्य रहल दावा कयलनि। इच्छुक के याद करक आ हुनका नाम पर प्रतिष्ठान खोलबाक ऐतिहासिक कार्य अछि। प्रतिष्ठान के वृहत अनुसंधान केन्द्र के रूप में विकास करऽ पड़तै कहैत वैद्य कहलनि जे सेन जकाँ निडर भऽ कऽ जीनाइ आ निडर भऽ कऽ मरनाइ मात्र सच्चा क्रांतिकारी भऽ सकैत अछि। नेकपा एमालेक अध्यक्ष झलनाथ खनाल कहलनि जे प्रधानमंत्री के राजीनामा नहि देबऽ धरि राजनीतिक सहमति संभव नहि छैक। नेपाल प्रेस यूनियन नुवाकोट आयोजन कयने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में अध्यक्ष खनाल विदेश सँ घुरला के बाद प्रधानमंत्री राष्ट्रीय सहमति के वातावरण भाड़क व्यवहार प्रस्तुत कयने आरोप लगौलनि। ओ कहलनि जे देश अखन भोगि रहल राजनीतिक आ संवैधानिक संकट के पार लगेबा के एक्केटा बाट राष्ट्रीय सहमति अछि। अध्यक्ष खनाल नुवाकोट के पंचकन्या में आयोजित धान रोपाई कार्यक्रम में सेहो सहभागी भेल छलथि। धान खाद्य सुरक्षा के लेल वरदान कहैत मूल नारा के संग राष्ट्रीय धान दिवस महोत्तरी के पाटू में सेहो मनाओल गेल अछि। जिला कृषि विकास कार्यालय महोत्तरी के आयोजन में मनाओल गेल धान दिवस कार्यक्रम में किसान सब बाली विकास अधिकृत समक्ष धान खेती कयला पर होइत आयल समस्या के सम्बन्ध में जानकारी करौने छलथि। बाजा बजा कऽ कयल गेल कार्यक्रम में एहि क्षेत्रक विभिन्न राजनीतिक दलक प्रतिनिधि, विभिन्न गाविस के किसान, कृषि कार्यालय प्रमुख, बाली विकास अधिकृत, संचारकर्मी धान खेत में जाकऽ धान रोपि कऽ खेत के थाल में खूब मनोरंजन केने छलथि। कार्यक्रम में महोत्तरी जिलाक विभिन्न गाविस के कुल 67,000 हेक्टेयर जमीन में धान खेती कयल जाइत अछि जानकारी कराओल गेल अछि। झापा 5 गाछी 8 के एकटा युवक कोदारि सँ अपन भौजी के हत्या कयलक अछि। जमीन विवाद में 30 वर्षक राजकुमार श्रेष्ठ द्वारा प्रहार कयल गेल कोदारि सँ गंभीर घायल 32 वर्षक भौजी हेम कुमारी श्रेष्ठ के आइ भिनसर इलाजक क्रम में विराटनगर में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय झापा जनौलक अछि। जमीनक विषय में विवाद भेला सँ राजकुमार काल्हि अपन भौजी हेम कुमारी के कोदारि प्रहार कऽ घायल बनौने छलैक। पुलिस राजकुमार के नियंत्रण में लऽ लेलक अछि। तहिना आइ भिनसर झापा के शिवगंज 2 स्थित कनकाई के नाहर में एकटा व्यक्ति के शव भेटल अछि। अंदाजी 40-45 वर्षक पुरूष के शव के पहिचान नहि भऽ सकल पुलिस जनौने अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 35 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सामुदायिक आ संस्थागत विद्यालय में अश्लील गीत आ पहिरन पर निषेध। नेपाली कांग्रेसक नेतृत्व में जल्दीए नयाँ राष्ट्रिय सरकार गठन हेतैक, स्वास्थ्य मंत्री महतो के दावा। आ नेपालक शान्ति प्रक्रिया लेल संयुक्त राष्ट्र संघ द्वारा 80 लाख डॉलर के सहयोग। आजुक जानकी समाचार एतै समाप्त होइत अछि। काल्हि भोरे 6 बजे साझा समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। ताधरिक लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम धैर्यकान्त दत्त आज्ञा चाहै छी। नमस्कार, शुभ राति।